हैप्पी दिवाली आइले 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 हैप्पी दिवाली आइले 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 ए आइ दिवाली छै आइ तऽ हम डिबिया बालि देलियै हमरा घर में लाइट बरै छै नाम ना ओकरा घर में दिया बरै छै ए ये ये देखिए ओकरा घर में दिया बरै छै यौ ओकरा उपाय छै जे लाइट जरेतै ते दिया जरबै छै भीख मंगा के जरवा दियौ भाईजी हंसे कथी ला छथिन हिनका छै पैसा करू तऽ अपन लाइट लगलखिन अपना तरफ रंग बिरंग के तेल भुजल के खाइ छथिन हमरा अपन नहि यऽ तऽ डिबिया बारि रहल छी ओतऽ हंसतु ने बच्चा के चिढ़ाबथु नहि देखी ना गे मम्मी चचा हमरा अपन वहाँ चाय चले हाँ। कोई बात नहीं बेटा हंसऽ दह हुनकर सबके दिने छै ने जे हंसै वाला हंसतै अपन सबके दिन घटल छै तै दुआरे खैर कोई बात नहीं ओकरा सबके बात पे ध्यान नहीं दिह मैं गे कहलियो अपना घर में ई दिए बालताओ आय लाइट नहीं बालबी चुकबुकिया वाला देखे छी चाचा बाललका अरे बाबू कहाँ से हम लाइट जलबिए कहाँ से लाइट खरीद कर लबिए हम तोहर बाबूजी पैसा भेजलखिन हँ नहीं ना एहन दिवाली सन के पर्व में बिना पैसा के केना के की केलिए उ तो हम ही जाने छी जिनका पास पाइ करी छै वो अपन लाइट लाइब के लगौलकै हँ हाँ अधे दुआरि अधे दुआरि केहन छै जब तोहर बाबूजी घर सजाबै छलौ ना तऽ पूरा पूरा दुआरि सजबै छलै हँ बगल तक सजबै छलै हँ कनिको नहि बुझै छलै कि ई हमर हा ओ ककरो आओर के है सबटा सजाबैत रहै छलखिन हँ लेकिन अब तऽ देखी तोहर बड़का पप्पा के अपन तरफ सजा लेलखिन और अपना और के तरफ छोड़ देलखिन के घर में दिया जरै छै हमरा घर में चकमक लाइट जरै छै आ पाँच रंग के तरुआ तरबै दुनू प्राणी खैबै ने दाय गे दाय हमरा देख कऽ तऽ जे छै से छटकी जरै छै ओनाही हमन पेन्हावा ओढ़ावा देख कऽ तरुआ भुजुआ खाइ छियै पचरंगा जे छै से सब प्रकार के भोजन खाइ छियै से जरैत हेतै धछिया जरने दो ने कहलियो बौआ रे तू दुहार सब पर में दही आ हम कनी बथान पर दूटा देना आबै छै किया ठीक हौ तू जो जो हम दुहाल पर दऽ दै छियै अहाँ धऽ दह हम आबै छियै बथानी पर से हे भगवान केहन हमर बड़की दियादनी भऽ गेलै और केहन हमर भैंसुर बुझऽ तऽ दिवाली सन के दिन में अपने कते करे है तरे है बघरे है दुनू प्राणी खाही लेकिन एक बार पूछे है कि एगो भतीजो यऽ ओकरो कनी कुछ दै छियै उहुं, दुश्मन जी का करे है अरे एना तऽ दुश्मनो नहि करैत होतै केकरो साथे ना करे हमरा साथ खुद अपन दियादनी भऽ कऽ खुद अपन दियादनी भऽ कऽ खैर एगो आइ मोख पर दऽ दै छियै आ एगो आइ मोख पर नहीं छोड़ा हमरे दबा के दिए ओ बलका पापा डिबिया छुद होइ छै देखै छै कते सुंदर लागि रहल छै बोले छै तऽ आ आ तोहर ई लॉली वाला लाइट हाँ। अले बोले आ बोले बुक छिन बंदे भऽ जेतै हाँ, बंद भऽ जाइ छै पाइ लागल छै रे बंद किया भऽ जेतै ए चाइनीज लाइट के कोनो गारंटी नहि कोनो गारंटी हाँ, नहि पियो के कोनो गारंटी नहि मट्टी तेल सब तोरा बंद भऽ जेतौ हाँ तैयो भरि लाइट जलते भरि लाइट जलते आ कल कतौ जे बॉल फ्यूज भेलै कि सबटा बॉल भूख छीन लै जेतै राय बाप खौका के बेटा राय आय हमरा लाइट के तू कहबी जे बंद हो जाए असगुन मने में रे दीपावली के दिन में रे टठीबा हां रुआ बनबै छै त तोरा जी से पानि के गिरे छौ रे छोरवा आइ बल्कि मम्मी के एगो ए, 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 रे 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 रख तू रख की बुझाइ छौ रे दाय गे दाय एकटा में तू छुपा के चल कहाँ छै पकड़ की? के फाड़ देबो तो आइ माय के ठोपे ने आ बिलाइ माय के ठोप अरे काहे हम जारि देबो जे तरुआ में हाथ लगै में त ठुनकी बा मैं के उपिया नहीं छौ कहीं रे तरुआ तैर देतौ एक एगो दे ने गे बल्कि में एको गो ने देबो तोरा जी से पानि गिरे ए रे आओ बलका पापा किया बाप एना बाप बात के करै? कमाइ छौ दिल्ली में तो ओते रुपैया जे भेजै छौ से की करै छी आगि लगै छौ कि पसाही खसै छौ जे आबै छी एतऽ मांगै लए। हमरा अपने पापा के 2-3 महीना छै काजे नहि लगै छै बैठल है ओतऽ पाइयो कोली ने भेज देलकै दिवाली चल के पाबनि में ताहि दुआरे ना हम सब डिबिया बालै छै नहीं तऽ हमहूँ लाइट बालतियै आ, मैं सिखा देलको हन जे केतनो बाप पैसा भेटतो त नहीं बतई है केकरो लग ओनाही तोरा बाप के कमाई में अगडाही लगतो हमरा लगे नहीं अइबे कर भाग रे त बारहे ने सा झांट देबो बल्कि मम्मी के एगो आलू के तलवा रे रे दे रे रे देबै। रे काटी बात रे रखली रे रखली रे रे रखली रखली कते बड़ा आर्टिकल करे जबरदस्ती चल एक करोड़ ले लिया एक करोड़ ले लिया पाकी पाकी काट देबो काया के जर ले केना का खा गेले खा गेले खा गेले टाटी बात जा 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 जे मैं देखबो त रे हां हाँ चची लड़का छीन ले का की भेलै की भेलै देखी ना बैग एगो तलवा लऽ लेलियै बल्कि मम्मी नंग छै तऽ हाँ चची ललके मालबो कलक हमरा आहा केना ने हम छिनबै हम कथी जानै छै अगडाही लगै छै पसाही खसै छै अपना कमाई में अपना ने तरुआ भरुआ तैर के दऽ रहल छी हाँ दीदी आइ दिवाली छै अरे दिवाली के दिन में तो दुश्मनो दुश्मनी भूल का एक दूसरे से गला लगे छे और ये अपन दियाद भका हमरा सबके साथ एहि तरह के व्यवहार, एहि तरह के व्यवहार। अरे हमरा सबके दिन घटले कर मतलब ई नहीं कि हम वीरान भ गेलिए। अरे केहनो छी त हिनकर अपन दियादनी छियन, हाय अपन बेटा समान भेलै तकरा साथे एहन व्यवहार। बज्जर खसै अपन दियादनी के अपन बेटा के। आँय हमरा अपने से आइयो, आँय अपने बेटा आइयो, आँय बेटा के जे छै से हम कोटा भेजने छी कि पढ़ै लए, आँय आ वही हम जे छै जात के हम बेटा बनेबै कहियो नहि आ किन्नो नहि। खबरदार हमरा जे घर दुआर में बेटा टपै आ नहि अहाँ टपि सकै छी, एकदम नहि टपि सकै छी। ठीक छै दीदी, नहि टपबन हिनका तरफ, हमर बेटो नहि जेतै जाथुन ई सब आराम से तरुआ तऽ कथी लए जाइए बनबै छी तरुआ लए तऽ? हाँ कुत्ता बना के दऽ देबै, अकरा नहि देबै हम। हम कुत्ता बनल छियै? तब कथी? अरे कुत्ता बानर नहीं, ओहो से गेल गुजरल छी अपना सब, ओहो से गेल गुजरल। और सारा बदमाशी तोहर छौ, जब मना करे छी नहीं जलावे तरफ त किया जाय छी रे? कुकुर बानर के जन्मैलक हन आ तब जे भाषण करिया। हे चलू, हे चलू। हे पाबनि तिहार के दिन में भी तू दोसर से गैर बात सुनाबै छे और अपनो सुनै छे। अरे बेटा, जकरा जतबे रहे है ना ओतबे में गुजर बसर करे, ओतबे में की होते। देखता हाँ, अगर तोहर पापा ना पैसा कमा खटा के भेजने रहता तो अपना सब धूमधाम से दिवाली मनेती, लेकिन उनका तो कामे काज नहीं लगे चले तो कहाँ से पैसा भेजते। खैर कोई बात नहीं, हमारा बेटा तो बुधियार है। अरे आज के दिन में जे खेते तेकरो पावन होते और जे भूखले सोते तेकरो पावन होते। नहीं घबरा, सुत रहो। अगर मैं तो दिवाली जन के पावन में भूखला चुतबी। कोई बात नहीं रे बाबू, कथी होता है, सुत रहो। नींद आते हमरा। जबरदस्ती आँख मिलना अपने नींद चलेते। दोसर के मुंह घर तकला से तो बढ़िया है ना कि चुपचाप भूखले पेट सुत रही। सुत रह तू, अखन से एको बेर नहीं उठबी। यौ राजा जी खाओ ने एकदम गरम गरम। मैं बना है एकदम टॉप बना है दादा। टॉप बना है। हाँ, दू को दे दो ने मुंह ताकला। केकरा दो दिए? दो ने बउआ के दे दो। आहा भतीजा ला भावोला बड अहाँ के मलार छूटैया यौ। खबरदार एक बेर अहाँ के कहलू मर्दाना जे ओकर नाम नहि लेला, नहीं त ई भरला जे छै से दीपावली पाबनि में हम टंटा मचा देब आ बंद कर देब भनसा आ बस एतऽ से जाकर सुति रहब। ई क्या बोल रहे हैं आप? बंद कर देंगे अथी कर देंगे, दे दीजिएगा तो क्या होगा, घट जाएगा। खाना लगा दो। लगाइए ना तो। तो कहलू मटर पनीर और बिरयानी। हाँ। दोनों चीज लगा दो। हाँ हाँ सब चीजें लगा दीजिए। अच्छा ठीक एकदम है, बढ़िया परस से दे लगा दीजिए। परस दे शुरू। ठीक है जाइए। बाबा की कहै छै हमरा जल्दी दू तो हम बड़की मम्मी मालक नहीं मारतो, हम छी ना भीख लेके, तू भाई के बेटा छी ने, काट काली ले मुंह में ले। बलका पापा हो, बलका पापा हो। हाँ। तू हमला किया मालत लो चा? देख नहीं छी तोर बड़की मम्मी कते गोसाइत रहै छौ, ओकरे दुआरे हमहूँ कनी बाजि दै छियौ, तू जे कहबी से हम तोरा देबौ। तक पाइ दे ना, पाइ। बहू के पेटी में छै ने, हाँ। से निकालि के तोरा चोरा के हम देबौ। ठीक है, ले, हम निकाल। फटक्का फूलवे। हाँ, देबौ तोरा हम। तुहे तऽ एगो छै दुलार, हम तोरा मानदान करै छलहुँ कि नहि करै छलहुँ से? हाँ, हाँ? तू मानैत लो जा कमला। बाजार लऽ जाइ छलहुँ तऽ की की खिबै छलहुँ तोरा? हाँ? लेकिन आब नहि ने दै छा तू। सामने में देखे नहीं छी बिगड़ जाइ छै, तें नहि दै छौ। ओ, तें चोला के दिलायल हँ। हाँ, हाँ, ले। पूरा मटर पनीर बिरयानी ठंडा रहे और मेरे पति देव गया तो गया कहाँ, हमको तो समझ नहीं आ रहा है दीपावली में क्या हो रहा है। अरे देखो तरुआ जरि गेलै, मटर पनीर बिरयानी ठंडा रहले हन, अब पता नहीं मर्दाबा हमर घर वाला गेलै तऽ गेलै कतऽ, हमरा तऽ समझ नहीं आबैया। आँय गेदाय गेदाय खोजै छियै ने, देखै छियै गेलै तऽ। बड़का पाहो, बड़ सुन्दर लागे है राखी ने तरुआ। खाली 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 खाली। रे टटीबा ई भतीजा लए जे छै से बड़ तोरा अथी लगै छौ रे। आँय बंगहा के बेटा तै टटीबा बता रे, तोरा लाज शरम नहि होइ छौ जे खाइ छी तू तरुआ रे? आँय बड़का पापा हमरा देलकै। रे सारा दुआ केकरे टुनकी हल्ला भऽ रहल छै बौआ खून निकाल देबो तोरा नहि गे छोड़ो नहि छै कहाँ गेलै उठि कऽ ई एको दिन डर डर रहै छौ तोरा लाज शरम नहि छौ। देखो छिया तोरा उपाय नहि छौ जे तोहर बेटा जे छै से हमरा सह के देखी तऽ तरुआ देलो गरम गरम आ से सबटा प्लेट में से खा गेलो आँय? अरे ए, हमरा बड़का पापा देलकै बजा के भाजी गेलखिन हँ पैदल गई बाजा को भाग दीदी अरे ने दादी क्या बोलते हैं जा तऽ छै सबटा मटर आ बिरयानी ठंडा गेलै अहाँ किया एलियै तैयो खबरदार आबै में दोबारा तऽ चलू हे भगवान केहन डाकनी छै ई हर हमेशा काँय काँय कोनो भी छोटी से छोटी बात पर हमेशा काँय काँय करैत रहै छै मरल खुआ कैला खेलिए तू हमरा बड़का पापा सुतल छलै तऽ कहलकै निहार न तऽ तऽ लऽ गेल आ तब अपने से मुँह में हमरा गियलकै नहीं कर हम नहीं खाइए नहीं खाइए हम तऽ नहि जाइ छलियै चल दिवाली छठि लोक कहै छै अरे पाबनि तिहार तऽ अमीरके लेल होइ छै गरीबके लेल कहाँ पाबनि तिहार होइ छै आँय आइ जे तरहके बात हमरा गाँव घरके लोकसभ कहलक ओ बात सुनि कऽ हम तुरन्त बाहरसँ चलि गेलहुँ कहलहुँ हमर बच्चा केना पाबनिमे लीलो हैत देखक देखक केना सुतल छै ई। आ बुझक हमरा घर तरफ लड़ियो लाइट सब नहि लागल छै और देखक बड़का भैया के घर तरफ पूरा लड़ी लाइट लगेने छै भौजी गोर लागै छी भाईजी गोर लागै छियै नीके रह बौआ नीके रह ए हो तू अपना तरफ जे छै से ई लड़ी लाइट लगेने छहक आ इम्हर दुहारि तरफ जे छै से छाँटि देलहक आधा तरफ अमर हम किया लगैयै हम अपने तरफ से लगेबै मतलब आबि गेलियै देवर जी आ इएह फैसला करै लए जे हमरा तरफ किया लड़ी लाइट लागल छै अहाँ तरफ किया जे छै से अन्हार यऽ भौजी, आ दिया जरै यऽ हम दिवाली पाबनि में लड़ाई करे ला नहीं एलू हन हम तो एक दोसर के साथ मिलकर दिवाली मनावे ला एलू हन बौआ ए चुनालाल मम्मी उठू ये पापा चल ले अरे नाम, बाप नाम। ले बाप ले पप्पा दिवाली एले, नाम, दिवाली नाम। दिवाली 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 ए, happy Diwali happy Diwali happy Diwali हाँ जखने हमरा पता लागल कि घर पर किछु गड़बड़ भऽ रहलै हन भौजी आप बड़का भैया गलत कऽ रहलै हन तऽ हम ओतऽसँ चलि देलहुँ आओर माँ लक्ष्मीके कृपा देखियौ जे माँ लक्ष्मीके कृपासँ अहाँ सबके पूजा पाठके ई फल छै जे हमरा एगो नीक कंपनीमे काज मिलल हँ हम पढ़ल लिखल छी हम कोनो मूर्ख छी इंटरव्यूमे हम पास भऽ गेलियै आओर ओ मालिक 30,000 रुपैआ भी हमरा एडवांसमे देलक जय लक्ष्मी और कहलकै जे और भी पैसा आप आइएगा काम कीजिएगा तो आपको देंगे हाँ और ओतऽ सब बौआ ले कपड़ा अहाँ ले साड़ी सबके लऽ कऽ एलहुँ हन आ लड़ी लाइट के के पूछै छै एहिसँ बढ़िआँ लाइट हम लऽ कऽ एलहुँ हन हाँ बहुते लाइट लोक बहुते लाइट लऽ कऽ एलियै हन भाभी सब दिन के दिन एक रंग नहि रहै छै हम बाहर गेलहुँ हमरा काम काज ओतऽ छुटि गेल छल काम काज छुटि गेलाके बाद हम घर पर पाइ रुपया नहि भेज सकलहुँ तऽ अहाँ तुरन्त हमर परिवारके अलग कऽ देलियै अरे पाबनि तिहारके समय छलै हन एहि समय तऽ अहाँके साथ देबाक चाही आओर अहाँ भिन्न कऽ देलियै हमरा परिवारके एतऽ तक अहाँ एते तरुआ भुजुआ बना रहल छी रंग बिरंगके आओर हमर बच्चा ओनाहिते सुतल अइ हमर परिवार ओनाहिते अइ ई जे अहाँ फरमाइशी करै छियै तऽ अपना सए के कमाइ लऽ कऽ छहर महर केलियै लाइट सब लगेलियै तऽ अहाँ देलियै हँ रुपैआ जे अहाँ एलियै हन पंचायती करै लए अरे मानै छियै कि भाईजी ही अपन पैसा लगेलकै हन लेकिन की हमरा मजबूरी रहतै तऽ अहाँ साथ नहि देबै आओर अहाँके मजबूरी रहतै तऽ हम साथ नहि देबै आ देखियौ, एतबे नहि पापा। दिवाली छठि जे छै खुशी के त्योहार छै एहि समय अगर कोई भी लचरल व्यक्ति रहै तऽ ओकरा मदद करबाक चाही आ हम तऽ भाई भैयारी भेलियै एक भाई दोसर भाई के मदद नहि करतै तऽ केना हेतै तऽ अहाँके कहैके मतलब हमरा कहैके मतलब ई छलै कि अरे दुश्मनी अगर हमरा साथ छलै हमरा परिवारके साथ छलै तऽ बादोमे दुश्मनीके बदला लैतहुँ लेकिन पाबनि तिहारके दिनमे कमसँ कम बच्चाके साथ तऽ एहन नहि करितहुँ जरूरी नहि छै कि हमर परिवारे कहतै हमरा अगल बगलके लोक भी फोन कऽ कऽ कहलक सारा बात आओर बहुत मनमे दुखी भेल कि एहि तरहसँ अहाँ भेदभाव कऽ रहल छी ताहि दुआरे हम कहलहुँ कि नहि कमेनाइ खटेनाइ तऽ सालो भरि छै लेकिन पाबनि तिहार तऽ सालमे एक बेर अबै छै ताहि दुआरे गाँव जाइ छी हमरा काज छूटल छल मजबूरीमे छलहुँ हन लेकिन माता लक्ष्मीके कृपासँ आओर हमर परिवार जे छठि कऽ रहल यऽ छठि मैयाके कृपासँ हमरा काम काज नीक लगल पाइ रुपैआ भेल आओर हम तुरन्त घर आबि गेलहुँ अहाँ आधा दुहारि घेर लेलियै ने कोनो बात नहि आब अहाँ उएह आधा घर दुहारि लऽ कऽ रहू आओर आधामे हम देखियौ कते सुन्दरसँ घर दुहारि बनबै छियै कियाकि हमरा नीक कंपनी में जॉब मिलले हन। बौआ, ई अहाँ जे छै, अहाँके हम सहोदर भाभी भेलहुँ, आ ई अहाँ की बाजि रहल छै? आ ई हमर जे छै से जाउत, हमर जाउत नहि मानै छै, ई हमर बेटाके समान छै। और ई हमर दियादनी, ई तऽ हम जे छै से कखनो हम दियादनी नहि समझबै, ई तऽ हमर बहिन छै। अगर दुनू एते अहाँ गोटा समझने मिल कऽ- रहितियै तऽ कखनो एकरा भिन्न नहि करितियै, कखनो एकरा अलग नहि करितियै और पाबनि तिहार सब आदमी साथ रहि कऽ मनैतियै। लेकिन अहाँके मनमे ओ विचार नहि छलै और आब जब बुझलियै कि हमर दिन नीक एलै हन तऽ तुरंत साथ रहऽ लए चाहै छियै। नहि बौआ, ए हमरा अखन माथामे हम पता तलुआ नहि- खा लेलियै। हमरा माथा में की भऽ गेलै रहै से नहि जाय, लेकिन आब हम दुनू दियादनी मिल कऽ जे छै से दिवाली मनेबै और छठो पर्व दुनू बहिन जे हम मिल कऽ तलुआ करबै। केलियै ने पप्पा के, तऽ हमरा मानलक बल्कि मम्मी। दोसर के तरुआ भुजुआ के आस छोड़ो, आब अपने नीक दिन एलै, आब बढ़िया से जे छै से पाबनि तिहार मनेबै, बढ़िया बढ़िया सब कपड़ा लत्ता पहिरब और खूब खुशी खुशी दिवाली और छठि मनतै और खूब सारा पटाखा खरीदेबै। Happy Diwali, happy Diwali, happy. जाओ, अहाँ ले बढ़िया बढ़िया कपड़ा सब आनलहुँ हँ आ जाकऽ दुनू माय बेटा पहिर लिअ और फेर बढ़िया सब जे छै से हमहूँ लड़ी झड़ी लगेबै आ खूब बढ़िया से ई हेतै। दोसर बात, भैया भाभी अपना साथ एहन केलकै, लेकिन अपना सबके एहन नहि करऽ के छै। जाओ, पैसा दै छी और बढ़िया से नीक नीक चीज आनू और बढ़िया से बनाऊ और सब आदमी मिल कऽ खेबै की। हाँ। और दिन अलगो लोक रहै छै, मनमोटावो होइ छै, लेकिन पाबनि तिहार के दिन में सब आदमी के एक जगह मिल कऽ खाना बनेबाक चाही। जाओ जाओ, जाकऽ पहिरू गो। जाओ भाभी, अहूँ जे छै से बढ़िया से बनाउ गो। सारा गिला सिकवा हम बिसरि गेलहुँ, अहाँ जे केलहुँ से अहाँ केलहुँ, लेकिन हमहूँ तऽ ओहने नहि बनि जाउ तब हमरा अहाँमे की फर्क रहतै? ताहि दुआरे सारा बात बिसरि गेलहुँ और नीक नीक पाबनि तिहार मनेबै। हम सब तैयार भऽ कऽ आबै जाओ छी। तैयार हो जाओ, अहूँ खाना बनाओ गो। देख लेलियै दर्शक बंधु, अखनो भी अपना गांव घर में एहि तरह के बात होइ छै। अगर एगो के पास में पाई कौड़ी छै, एगो के भगवान अगर देने छै, तऽ दोसर के चिढ़ाबऽ लगै छै, दोसर के देखा देखा कऽ बहुत रंग के बात बजै छै, ताना बाना कसै छै। लेकिन एहन कखनो नहि हेबाक चाही। भगवान भगवती अगर अहाँके देने छथि तऽ अहाँ मदद करियौ, जिनका नहि छनि, जे लचरल छथिन हुनका भी मदद करियौ। पाबनि तिहार के समय छै, सारा गिला शिकवा बिसरि कऽ अपने एक दोसर के साथ मिल जाउ और खुशी खुशी दिवाली और छठि मनाउ। अपन पूरा टीम के तरफ से अहाँ सबके दिवाली और छठि के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। इएह के साथ फेर नया वीडियो लऽ कऽ मिलब। जय मिथिला, जय मैथिली।